प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी मंगल दिन 2736 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार से। नेपाल में मंगल दिन थप 2736 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में 1059 महिला आ 1677 क क थप 2736 गोटे में कोरोना देखल गेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। तहिना काठमांडू में 1141, भक्तपुर में 86 आ ललितपुर में 193 गोटे क क 1420 गोटे में कोरोना देखल गेल मंत्रालय जनौने अछि। ई संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 1,99,760 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 22 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जनौने अछि त हाल धरि 1148 गोटे के कोरोना के कारण निधन भेल अछि। नेपाल में थप 853 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। नेपाल में हाल धरि कोरोना मुक्त भेनिहार के संख्या 1,60,577 पहुंचल अछि। हाल सक्रिय संक्रमित के संख्या 38,035 रहल मंत्रालय जनौने अछि। तहिना क्वारेंटाइन में 1058 गोटे रहल छथि त हाल धरि 15,64,214 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। जनता समाजवादी पार्टीक राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव वर्तमान सरकार संहिता आ गणतंत्र समाप्त करऽ के षड्यंत्र कऽ रहल आरोप लगौने छनि। जसपा निकट युवा संघ आइ जनकपुर धाम में आयोजना केने पार्टी प्रवेश कार्यक्रम में अध्यक्ष यादव नेपालक संविधान अपरिवर्तनीय रूप में रखने संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के सरकार चुनौती देबाक चेष्टा केने उल्लेख केलथि। देश कोरोना महामारी के संकट झेल रहल समय में सरकार के मुख्य कर्तव्य जनता के जान के सुरक्षा होबाक चाही, मुदा सरकार ओहिसँ विमुख भ दोसर चलखेल में लागब देश के लेल दुर्भाग्य रहल ओ बतौलनि। जनता के जी धन के सुरक्षा कर नहि सकब सरकार के आवश्यकता नहि रहल उल्लेख करैत ओ अपना सब सरकार विरुद्ध सब मोर्चा में लड़ब उल्लेख केलनि। आंदोलन से प्राप्त उपलब्धि सबके रक्षा करैत विभेद रहित समृद्ध देश के निर्माणक लेल वैकल्पिक शक्ति के रूप में जसपाक गठन भेल उल्लेख करैत अध्यक्ष यादव शिक्षित आ सक्षम युवा सबके नेतृत्व करबाक समय आबि चुकल उल्लेख केलनि। विश्व के हरेक परिवर्तन के नेतृत्व युवा सब केने उल्लेख करैत अध्यक्ष यादव देश के विकास आ समृद्धि के लेल शिक्षित आ सक्षम युवा सबके आगू बढ़ आग्रह समेत केने छनि। समाजवादी युवा संघक जिला अध्यक्ष दीपेंद्र कापड़ी के अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में युवाक संघक केंद्रीय अध्यक्ष योगेंद्र राय यादव, जनकपुर उप महानगर के प्रमुख लाल किशोर शाह, बौद्धिक पेशाकर्मी महासंघक केंद्रीय उपाध्यक्ष जितेंद्र कुमार यादव सहित के वक्ता सब संबोधन केने छलथि। कार्यक्रम में विभिन्न पार्टी परित्याग केने करीब 300 युवा सबके प्रमुख अतिथि यादव पार्टी में स्वागत केने छलथि। राजतंत्र पुनर्बहाली लेल कहैत राष्ट्रवादी नागरिक समाजक अगुवाई में काठमांडू में प्रदर्शन भेल। मंगल दिन काठमांडू के भेटाहिटी में ओ सब गणतंत्र विरोधी नारा लगबैत राजतंत्र पुनर्बहाली होबय पड़बाक बतौने छल। राष्ट्रीय झंडा लऽ कऽ नाराबाजी कयल गेल छल। रैली में सहभागी सब राजतंत्र पुनर्बहाली कर, भ्रष्टाचार अंत्य कर, हत्या हिंसा बलात्कार जेहन जघन्य आपराधिक घटना नियंत्रण कर लगायत के नारा लगौने छल। देश में भ्रष्टाचार दिन प्रतिदिन बढ़ि रहल, बलात्कार हत्या हिंसा जेहन घटना सब दिन दिने बढ़ लगलाक बादो सरकार मुख दर्शक बनि कऽ बैसल कहैत राजतंत्रे घुराबऽ पड़बाक जरूरी भेल कहैत प्रदर्शन कयल गेल हुनका सबके कहब रहल छनि। सप्तरी के सप्तकोशी नगरपालिका स्थित फतेहपुर में विपद प्रतिक्रियात्मक सामाजिक सुरक्षा संबंधी 2 दिने तालीम संपन्न भेल अछि। नगर स्तरीय सामाजिक सुरक्षा नीति के विपद प्रतिक्रियात्मक बनाबऽ के उद्देश्य से 2 दिने तालीम के आयोजना भेल छल। डीसीए नेपालक साझेदारी में कोसी पीड़ित समाज तथा सप्तकोशी नगरपालिका के समन्वय में संचालित इनोवेशन परियोजना के सहयोग में संचालित उक्त तालीम में अति प्रभावकारी रहल उप प्रमुख आशा चौधरी बतौली। तालीम में नगर प्रमुख उत्तम कुमार गौतम, उप प्रमुख वार्ड अध्यक्ष सब विभिन्न शाखा प्रमुख कार्यपालिका सदस्य सहित 22 गोटे के सहभागिता रहल आयोजक समाजक सुखदेव चौधरी जानकारी देने छनि। सवारी दुर्घटना में पड़ि 12 में 2 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 1 गोटे गंभीर घायल भेल छथि। सोमदिन राति 12 में भेल अलग अलग सवारी दुर्घटना में पड़ि करैयामाई गांवपालिका 3 गालोपट्टीक 22 वर्षक संदेश शाह तेली आ रोथट के मनहरबा रहनिहार 28 वर्षक मायाराम महतो के मृत्यु भेल अछि। अलग अलग सवारी दुर्घटना में पड़ि कऽ हुनका सबके मृत्यु भेल आ लाश के पोस्टमार्टम के लेल कलैया अस्पताल में पठाओल गेल जिला प्रहरी कार्यालय बाराक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक गौतम मिश्र जानकारी देने छनि। दुर्घटना में पड़ि करैयामाई 3 बजनीक 23 वर्षक अरमान हवारी गंभीर घायल भेल छथि। हुनका बीरगंज स्थित एलएस न्यूरो अस्पताल में इलाज भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय 12 जनौने अछि। सोमदिन राति 12:40 में 12 पचरौता नगरपालिका 9 स्थित नहर के बाट में पश्चिम से पूर्व दिस जा रहल नंबर नहीं खुजल मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ल छल। अनियंत्रित भऽ कऽ मोटरसाइकिल तियर नदी में खसला से चालक मायाराम के घटनास्थले में मृत्यु भेल छल। महागढ़ी माई नगरपालिका 9 कंचनपुर सासुर से सिमरौनगढ़ जा रहल ओ गंतव्य में नहीं पहुंचलाक बाद खोजी हुनक शुरू कयल गेल छल। खोजबीन करबाक क्रम में तियर नदी में हुनक लाश भेटल छल। वाणिज्य बैंक सब में हाल धरि 6000 कर्मचारी में कोरोना संक्रमण पुष्टि भेल। सामान्य अवस्था में दसवीं तथा दियावाती में समेत सीमित शाखाक सीमित काउंटर खुला कऽ कऽ सेवा देने बैंक सब एहि बेर के 10वीं विदा में कोनो भी शाखा से सेवा नहीं देलक। दियावाती में सेहो कार्तिक 29 गते से अघन 1 गते धरि सब शाखा बंद रहत। वाणिज्य बैंक सबके छाता संगठन नेपाल बैंकर्स एसोसिएशन एक सूचना जारी करैत दियावाती में कोनो भी शाखा नहीं खुलत बतौनी अछि। यद्यपि डिजिटल बैंकिंग आ एटीएक सेवा सब सुचारू रहत। बैंकिंग क्षेत्र में हाल 50,000 से बेसी कर्मचारी कार्यरत रहल कहल गेल अछि। कोरोना के बढ़ैत त्रास आ पैघ संख्या में कर्मचारी में कोरोना भेलाक बाद अपना सब सेवा दऽ रहल बैंकर्स एसोसिएशन सबके कहब अछि। संगे कोरोना वायरस से बचऽ तथा जोखिम न्यूनीकरण के लेल सेहो डिजिटल कारोबार करऽ संघ आग्रह केने अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के बिहार राज्य में संपन्न विधानसभा निर्वाचन में रक्सौलक प्रमोद सिन्हा विजयी भेल छथि। सीमावर्ती शहर रक्सौल से उम्मीदवारी देने सिन्हा कांग्रेसक उम्मीदवार सुरेश यादव के पराजित केने छथि। विधानसभा चुनाव में सिन्हा 44,043 मत प्राप्त कऽ कऽ विजयी भेलथि। प्रतिद्वंदी यादव 18,203 मत मात्र प्राप्त केलथि। विजय सिन्हाक भाय अशोक सिन्हा के बीतल कार्तिक गते बीरगंज के रेशमकोटी स्थित श्री गणेश अपार्टमेंट से अवैध रूप में 23 केजी 237 ग्राम के सोना आ करीब 2 किलो 262 ग्राम चांदी बरामद भेल छल। अशोक अखनो फरार छथि। प्रमोद के चुनाव खर्च जुटाबऽ हुनक भाय अशोक सोना तस्करी करऽ चाहने शंका कयल गेलाक बादो एहिके पुष्टि होबऽ नहि सकल अछि। करीब 19 करोड़ मूल्य बराबर के सोना राजस्व कार्यालय में बुझाओल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।